कतऽ आयल छै बैठले रहबे के बजेबे रे एते लोक के फुर्सत छै बड़ी खन कहली बुझाइ ए, तोरा काम खाली अटले रह की हर दिन एहने बात है तू हो तू हमर तू तू अस्थिर से बोल ना मर तू तो औरो सब अरे की आस्ती से बतबे देख तो जोर से 10 मिनट भगले आइला बैठल छी ने ककरो पता हो घर पटी ने भलो घर भैया तू मत दे, सुन लेती तो कथी कहते तू एहने तो में कुटमैती करते लोग तू तो बियाह तू करे से पहले तोड़ देबो ये तो हाँ एहने तोरा हमरा एहन लटपट हमरा नहीं पसंद पड़ो तोरा तोरा काम सब अल्टा नहीं तू तू तोरा तो बेकार लग वैसे बनी हम पंपी सेट लगना नहीं से पटा लेती खेत नहीं में मार दे नहीं तो पंपी से छोड़ा नहीं अभी आयल छा अगुए में कि पंपी से पटाबे आयल छा ले तू ही कर तू ही आ कुछ जो भेलो थोड़ा ने तो तोरे सब्जी हमरा से ना होती होती तो तोरे से होतो से बात बुझिए तू से बात हम बुझी छी कहाँ तू नहीं तो तोरे वा देखो देखो तोरे हल्ला सुन के अले कहाँ ये ले या ले, या है। ये घरे में कोई ना है ए, ठीक से लिअ पानि सन ए, पानि आनै छै एते लेट से पानि अबै छै हौ। तोरी के टांग हाथ धियाल देतै अपने सबके धुला धुआ धुआ धो हम धोए गेल छी से धोरे तू धो दे। तोरे मार दे नहीं तो ले हम धोइए ले आराम से खा ए ए ए जा चोट लगलो काका चोट लगलो अरे जा तू तो सत्यानाश करेला रे नहीं नहीं कनका अथी है ये कोनो बात नहीं ठीक है ठीक है बैठा ना चोट लग गेलो तोरा कहैत रहै छौ सीट से बैठा सीट से बैठा त कथा लगलो कत्ता अरे भाई यार अब सब दिन के तू खटमारे के खटमारे बुरू दे गेला। चोट लागल ये तू हमरा चल भाषण दे तोरा कहली हो गोर धोइ के त केला बानर जका छपकै छ अरे हम सब के छियै ना ना वही ने काका है एगो बात सुन हमरा ई पसंद नहीं जो छोड़ दे जतरे बड़ गड़बड़ा गेलो ओ रुका न पहले लड़की के त देख ला काका बड़ लेकिन तू की कहियो हम धो तू आप कहै छी हमरे तू ए, नमस्कार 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 बैठू बैठू लिअ तू बारी के हाँ ये दूर मार दे नहीं तो तोरा तो बहुत ए लियो लिए दियो ना बूढ़ सूढ़ है खा दियो ना यो गुलाना पर ल ले छी बियाह हो न हो दे दे अल्लाह आधा होते जा दे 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 ले भाई अल्लाह ले खाओ तू तो खाली घिनावे वाला चुप बिना बेला आ कहल जा हाल समाचार हाल समाचार कहल जा सब ठीक छै बढ़िया ना हाँ बड लेट कर देली आवे में लेट कहो ना काका लेट यौ की कहू अहाँ सबके गाम आबै ले गाड़ी तते दिक्कत करै छै हाँ। हम सब 6 बजे छौड़ा सबके तैयार कऽ के रोड बान्हि के रखले ने टेम्पू वाला मिलै छल ने मैजिक वाला ने होइंगर वाला कोइ ने चलबै छलै ट्रैक्टरो नहीं एगो चलैया तब केना केना के बस पर छत पर की चलि कहू बड़ रोडो बिगड़ भऽ गेल छै ने हाँ पूरे बिग अरे अहाँ सब रोड किया ने बनाबै छियै से कहू आब की कहू नेता आर के दै है छै काका जे खा लै छै छोड़ा ना जे अगाड़ी के बात विचार से करा ना खाली कर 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 आ काली लइयो ना लड़की के ता आब लड़की तऽ गेल छै पढ़ै लौ जा ने भऽ गेलै कते आइ रे सुपारी बा। रखबह लऽ कऽ जा ने आ सिगरेट नहि पीबै आनबह तब ने पीबै आ नहीं नहीं पीजी सिगरेट काका ना ना पीजी काका बीड़ी के- जाय ना दया दया एलो ताकि तऽ यादव के फेंका ना करा सिगरेट पी लेती रे दे पी जा सब दिन बीड़ी आया पीछा सिगरेट तोरा तो अरे तोरे बाप के जाय हो रे से बात न है कथी कहते कि केहन है अगुआ सब अच्छा से कहता है से नहीं कहते अच्छा हालत नहीं नहीं छोड़ दे हजूर छोड़ दियो नहीं लेबै कहलिए लड़की पढ़े गेल है हाँ गो बाबू दया एलो स्कूल से अलै एलो आइ हो ले बोला तऽ दैया कहै छै अरे छोटा दैया माने मरे जे बहिन दूर ब अरे कोन जिला आयल छै नहि बुझल जा सिरा में हे हो जे दैया मतलब हम बुझ गेलिए बाबू के माय ना उ ओन्नी है जो अपना सबके ने है अये से ने लइयो दैया के बोला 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 लिया बैठ प्रणाम सब गोटे के प्रणाम निके रह निके रह कते प्रणाम करबा आ सब कहलिए बौआ कनिका एहि में घुमियौ ना काका तपना में घुमाबो बढ़िया से भऽ गेलै केना दम तक ई बौआ की नाम भेलै कनिका मुंह ऊपरी करियौ ना सुनीता नाम है अहाँ से नहीं कहियौ ना बौख से हे भगवान बहुत केना रहते देखो आप बेटी चाटी लजाई है ना कथी नहीं कहबै? तो लजाई ए, के तऽ बियाह हम सब कथी आ हमरे घर में रहते तऽ लजला से होते यहीं सब जेबै यहीं जेबै छै ओकरा हाँ उहे न कहलिए लड़का अहाँ छियै लड़का के बाप छी हाँ ए लड़का लड़का कहाँ बुझाइया लड़का हे लड़का कहाँ अबै छै कोन आदमी हमरा सब के संस्कार में नहीं होइ छै जे लड़का आबि के अपने पसंद से काका सब तू कल देखो लड़की के हाथ में दागी कथी न कथी के पूछो बढ़िया से हमरा शक लगै छौ। रो इनरो तीनरो गिरल होतै से मार बात तार में पूछ गिरल। हो ना बात न बुझ। आ सुन ओना ने हम छुबि के पूछिए, छुबि के देखिए। तू केना छुबहो मर्द, तू तऽ औरो लगै छ अथी करे। अच्छा ले पूछै छियै। हाँ पूछ। हाँ तऽ भैया ई कह ई हाथ में की भेल छै ना? गे दैया गे दैया एक दिन रोटी जे पकड़लकै से जरि गेलै, कथी कहू? नहीं कहू कुछ। अच्छा अच्छा रोटी काटि के उठा दा। उठ जा उठ जाओ। हाँ। पहले तू मर जा। हाँ आब आब फेर एक बेर जा। काका गे कथी दैया, तू गे करै छौ? अरे सार तू सब बात बुझै छी रे सार, हम बुढ़ बुढ़ार के तू छी रे सार। धीरे धीरे बोल। अरे चार बर्तन लोग खोज के लै छै, एके बार के बात छै, छौड़ा के पसंद नहीं पड़ते रे सार। धीरे धीरे बोल ना सुनते त कथी कर। अच्छा धीरे धीरे बोलिए। अच्छा ठीक छै। हाँ मतलब बैठ जा बैठ जा बैठ जा। मार हाँ कते क्लास पढ़ने छ? बैचलर दिल्ली से। कतऽ से? झिल्ली से? दिल्ली से। ओ दिल्ली दिल्ली। रो रो अब हमरा तो और खराब बुझाइ छै। रो नेपाल में स्कूल लै छै जे दिल्ली पढ़ाइ छै, झूठे बजै छै ई सब। कह कह तू हमरा भाई के बियाह करबाबे आयल छ कि तोरे आयल छ? कतऽ से पढ़ली तऽ पढ़ले है ना हो। औरो पूछो दोसर चीज सब। अच्छा ठीक छै ला। हाँ तो दिल्ली से पढ़ने छ क्या क्लास? बैचलर ई कथी होइ छै रे? 14 14 14 हाँ 14 14 क्लास पढ़ने छै। हम पूछै छियो अपना गांव में कोनो मर्द अबो हो 14 पढ़ल, आ एकरा जब बियाह भ जेतै तऽ मौगी भ के हमरा घर में 14 रहती पढ़ल। 14 रहो? हाँ 14। ई बात तो ठीक हो रो। 10 11 12 तब 14 बुझै छो? मैट्रिको छौ पर बहुते रो। ई बात बड़ नीक छौ, लेकिन ई अपना सबके टेरते घर में। अरे टेरते या चाहे सीधा होती से तो हमर भाई पूछती ना। अच्छा ठीक छै। पहले बात तो अगाड़ी बढ़ाबा। एगो बात और कह ना। कह। एगो कन्या से निमन से हमरा एगो छोटकी बहिने लगै छौ। दूर मर दे नहीं तू तो बहुत रे केना छिम्मी जका सुंदर छै, देखी ने कर पूरा। तू मंगनी में तू मार। सचो में हमरा वएह पसंद छौ, कहीं न ओकरे कह देतै। देखी तो मर दे तू। हो जल जल्दी पूछबै से जल्दी पूछा। ए त कथी करी जब तो भाषण दऽ रहल छियै। आर बजै छियै। पूछी है बूढ़ बीर ना है तो वो नहीं पूछती नहीं अरे पहिले कह लेब, कुछो कह लेब। बड़े नहीं हड़बड़ाए पड़ै छै। हाँ। ओकरो जे जे माने पूछा दियौ ना। काका बात अगाड़ी बढ़ाबा। हाँ तो 14 क्लास पर रहल छियै। घर के काम काज अबैया कि ने? आता है थोड़ा थोड़ा। अरे बा थोड़ा थोड़ा थोड़ा। हो थोड़ा थोड़ा। अरे थोड़ा थोड़ा ई तो चोर बना लेते आ कहते हम भात दाल तरकारी नहीं करबो तो तू आबि के कह देबही हमर घर में। थोड़ा थोड़ा तो बुझली है। हाँ। थोड़ा थोड़ा से पहले कहती आटा। आटा है? हाँ। ए, हमरा घर में चोर दाल सब छै कि आटेटा है। अरे आटा नहीं बाबूजी आता है, मतलब ये हिंदी बजे है कि थोड़ा थोड़ा खाना बनाना आता है। आता है दिल्ली से पढ़ल है ना। अच्छा दिल्ली से। हाँ अगाड़ी बढ़ा। सब बात तू बुझै छी रे चट्टा। कथी कहती तू मर देनी तर तोरा तक की कहियो नाके पर आ जो पीत बैठा ना के शांत रहा ना। जत्ता जत्ता बुझ जो घर है। पूछ हमरा पूछे दे तोरा कैला लेती हो? तू बता ना पूछा दे ना। आ ऐसे पूरा हम छी कि तू ही रे। अल्टर सल्टर चीज नहीं पूछो ना काका, गांव खराब है। अल्टर छलै अले ठीक है। थोड़ा इनका ब्लड प्रेशर हाई है। नहीं कुछो नहीं है। अच्छा कह बजियो कि छोड़ दियो? अच्छा है बजियो ना पूछियो ना, जब पूछबै से पूछ लियो। अरे तो पूछ दियो ना त तो तोरी के यहाँ नहीं किछ कहियो ना काका के पूछी छी अपना हिसाब से। हमने कुछो कर ले। औ काका थोड़ा न तू हमरा बकनार पूछै छी जब रे। अरे अरे पूछो तो पूछो। हां हां ई भेलै ना। अपने लड़की के बाप भेली हो पहले लड़की के बाप के नाम पूछलो है। अरे पहले लड़की से पसंद करबै कि बाप पसंद करे यार? ठीक है ठीक है। चुप। हां तो घर के सब काम कर आबैया कि ने? थोड़ा थोड़ा। थोड़ा थोड़ा मतलब कन के कन के। अच्छा हाँ, अपने बुझ गेलियै। हाँ, बुझै छियै कि अपने समझदार हाँ, छी। हाँ। हम जब समझदार छै आई ला हम न बजबो। अपने समझदार अल्लाह हम न बजबो। हां तो कहलिए घास भूसा कटल अबैया कि? हे भगवान दिल्ली में पढ़ल त घास के न कटा दिहो। रे त हमर घर दिल्ली जे रे सात चोटा। बहुत काका गोर लगै छियो, बियाह होय छै पहले तू मंगनी में अथी क देबो। अल्लाह पूछा पूछा। घाट घर व्यवहार के काज सब बुझे पड़ले, तू नहीं बुझै छी। आइ काल्हि के कन्या सब बियाह क लेतो। सुना ना त उहे बात हमरा स्थिर से कहबते तो पूरे घिन कथी कथी लड़की के बाप लड़की सब दोस्त कहै छलियै। अच्छा ले स्थिर कर पूछथिन ना। अच्छा कहले के मतलब हमर ई छल जे घर व्यवहार शादी करे के मतलब होइ छै जे घर व्यवहार के काज काम करऽ से लऽ कऽ साउस ससुर के सेवा सत्कार से लऽ कऽ पूरे गांव समाज में मिल जुल के हिल मिल के ननैद दियादनी सब जे रह पड़े है। केना बढ़िया बात छै ने? हाँ, बढ़िया बात छै। त्याग दुआरे कहलू काम काज की केना सब जानै छै ने? सब काज सब चीज जानै छै, घर सब के चीज। भात भनसा सब जानै सब छै। टोटल बियाह करके ओकरा से केला पूछै छौ, उहे कर जद कर देतो। कहै छी जे नहि बेसी तंग कर, तऽ हम गार्जियने जे पूछि लै छी भेलै। अब काल्हि खनी जे किछो कर दी तऽ गार्जियन देतो जवाब। आ देखू हमरा लड़की के बजाबहो ना। बाबूजी के नाम की भेल? सपित लाल। तऽ पूछि लै छी और घर व्यवहार के बात अब सब ने। पूछो ना। अच्छा ई कह, साग में हरदी पड़ै छै कि नहि? हे भगवान, कथी सब पूछै छौ उल्टा सुल्टा। पूछि लै छी ने, पड़ै छै कि नहि? साग में नहीं। हरदी पर नहि पड़ै है? हाँ, अच्छा देखो। अच्छा ई कहू, बिना पानि के चाउर के भात बनेने छियै कि नहि? आ ओ बाबू, काका। बड़े भाई एकर जे बढ़िया पक्का नहीं हमरा है। ई पसंद छौ। तू मर देनी तो तू तो नहि बात ई पसंद छौ। काका। ला बाबू गो ला ना तू। की ए बाबा आई आई सुना ना कर लग ए, छोड़ो रे यार, हम अब गौआ रे। हम देखैत देखैत आई देखैत सुनो अरे, गौआ। देखैत सुनो ना ये पापा सार कतऽ लऽ के एला रे? आई बाबा बाबा रे बाबा दादा काका रे, नाम कतऽ ले है हमरा बता देले रे। सुन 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 हमरा हम अपने सब कैला चला गेलियै। कथी कहि देलियै फालतू? हमर काका का कुछ कहलक? तखनी से ई त ऊ त ऊ त हरदी त मसाला सब आई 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 बाबा हे हे मर रे, भाग रे सार रे। और केना द्वारा रहतै जे हमर सएह पूछलक तै हमर बहन नहि नीक छै जे हमर एहने दूरा दोसर कोइ दोसर गोरा दूरा आबै तऽ काहे एहने पूछै छै? तऽ बिन पानि के भात, अल्हुआ के भात, चिन्ना के भात अपना नीके ने। जब बा जब बापे एहन छलै खिसिया तकर बेटा केहन मार खा हेतै? ओकर जे बियाह हेतै तऽ हमर बहन के तऽ मारि पीट के खा देतियै, भने मारि पीट के भगा देतियै।